के भक्ति में लीन भ झूमैत रहली महिला लोकनि। आगा आगा रसे रसे चलि रहल छल रथ आ ओहि पर विराजमान सुविख्यात संत मौनी बाबा आ हुनक शिष्य श्रद्धेय श्री श्रवण दास जी महाराज अपन गंतव्य स्थान दिस बढ़ि रहल छलाह। अतिथि के तौर पर आमंत्रित नंगली सकरावती के वर्तमान मैथिल निगम पार्षद सत्येंद्र सिंह राणा अतिथि नहीं बल्कि एकटा आयोजक मंडली के कार्यकर्ता के भांति संपूर्ण कलश यात्रा में मौजूद रहला। एहि आयोजन के बारे में मिथिला दर्शन से बात करैत राणा बजला, सबसे पहिने सब आयोजक गण के हम बधाई दै छी। आ मौनी बाबा के ई दोसर साल छै जे हियाँ भागवत होल जायब करै छै। आ हमसब मिथिलावासी वासी छी, जनकपुरवासी छी, सीताजी के नगरी से एलहुँ हन। जानकी मैया के आशीर्वाद से दिल्ली के धरती पर अपन संस्कृतिके बचाबैत धर्म के आगाँ बढ़ाबैत, कियाकि धर्म हर वक्त अच्छा राह देखबै छै, दिशा देखबै छै, गलत राहसँ रोकै छै। तऽ धर्म हमर समाजके एक अच्छा दिशा दैत, बस इएह भगवती से हम जानकी मैया से प्रार्थना करैत हमसब राम जानकी के जब भागवत के आयोजन भऽ रहल हन मौनी बाबा के द्वारा। रामकथा आयोजन मंडली के अहम सदस्य बबलू मिश्रा एहि मास में रामकथा आयोजन करबाके की कारण छलै ताहि पर बतेलनि। हमरा सबके ई बच्चा सबके एखन छुट्टी भऽ जाइ छै स्कूलमे और रिजल्ट तक के पीरियडमे हमसब खाली रहै छी, तऽ सोचै छी किया ने एकटा जे छै से बैस कऽ ई धर्मके कार्य कयल जाय और सबगोटा जे छै से एकर आनन्द लेल जाय। और एहिमे बड्ड बड़का योगदान छनि हमर सत्येंद्र सिंह राणा जीके मिलबऽमे, नहि तऽ इनका आबऽसँ पहिले हमसब एक दोसरके नहि चिन्है छलियै। मैथिल तऽ बहुत छथि एतऽ, लेकिन एक दोसरके जोड़ऽमे हिनकर बहुत बड़का योगदान छनि और एहि सब कार्यके लेल प्रोत्साहित करै छथिन हमरा सब। एहि कलश यात्रा के सफल आयोजनक लेल दिन राति एक केनिहार महिला सदस्यगण मिथिला दर्शन सँ बातक क्रम में कहलनि, ई हमरा सबके मतलब बहुत खुशी होइए जे हर साल एतऽ भागवत और रामकथा होइए। हमसब हमेशा चाहबै जे हर साल होय। बहुत हार्दिक खुशी होइए ई देख के जे एहिमे सब आदमी एकजुट होइ छी, एक जगह रहै छी, नीक लगैए। सब तऽ हुनके हाथमे छै, हमरा अहाँके तऽ सिर्फ कर्म करऽके है। अच्छा कर्म करियौ, भगवान साथ देव कहते राम के सिवा और के छथिन। हमरा सबके तऽ एकदम हुनके में आस्था है। आजुक भागम भाग भरल जिंदगी में रामकथा के महत्व के बारे में मौनी बाबा कहलनि, रामकथा आइसँ नहि, रामकथा बहुत दिनसँ ई युग युगसँ आबि रहलै हन। और एखुनका जे महान कलिकाल छै एहिमे रामचंद्र गुण वर्णहि लागा, सुनतहि सीता कर दुख भागा। एहि संसारसँ एहि दुखसँ लोक त्रसित यऽ जे रामकथा श्रवण केलासँ मात्र ओ जीवके कल्याण होइ छै। इएह एहि भगवानके कथे एगो एहन छनि जे जीव मात्रके शान्ति मिलै छै, परन्तु ई संसार जे एखन कलयुग छै ओहिमे जीव अशान्त छै। परन्तु एहि रामकथामे कनियो काल अयलासँ एक घड़ी आधो घड़ी आधोमे पुनियाद तुलसी संगत साधते हरहि क्रोटि अपराध। मनुष्यके आइ काल्हि ओतेक फुर्सत नहि भऽ पाबै छै जे हम निश्चित रूपसँ रामकथा करी। लोक सोचैत रहैए, परन्तु सोचलाके बावजूदो रामकथा नहि होइ छै। तऽ संत महात्मा हमर श्रवण दास जी बाल व्यास जी जे छथि ओहिके हमर एक सोच यऽ जे जीव केनाहु कोइ निमित्तसँ एहिमे रामकथामे भाग लिअ, जे रामचंद्र जीके कथा सुनला केलासँ जीवके शान्ति मिलै छै और कल्याण होइ छै। एक जन्म नहि, जन्म जन्मान्तर एहि रामकथाके श्रवण केलासँ जीवके उद्धार होइ छै। अपने एगो प्रश्न केलिए जे जीवके एखन मनुष्यके फुर्सत नहि होइ छै, परन्तु भगवान एहि सर आवत अति कठिनाई, राम कृपा बिनु आइ न जाए। भगवान पर जिनका विशेष कृपा छै ओ जीव कहुना ने कहुना, मनुष्य कहुना ने कहुना घुमैत घुमैत एहि रामकथामे पहुँच जाइ छै और जीवके कल्याण होइ छै। तऽ एहि तरहे कलश यात्रा सम्पन्न भेल आ आइसँ जे छै एहि रामकथाके आयोजन शुरू भऽ गेल अछि और ई लगातार हफ्ता भरि तक चलत। ता धरिके लेल हमरा सबके आज्ञा देल।